जोश जोश। गुड भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोरके स्टार्ट भऽ चुकल अछि आओर अखन अहाँके 6 बजेवला वॉइस कॉल चलि रहल छै, मतलब वी सी चलि रहल छै, वीडियो कॉल जेड बी एम के साथमे। तऽ आइ काल्हि भोरे भोरे जगाबऽवला सीन छै स्टार्ट। हमहूँ जाइ जाइ छी भाइ कि नौकरी करऽके अछि तऽ जागऽ तऽ पड़बे करत। तऽ बस अभी वी सी खतम हैत कनी कालमे, अराउंडमे 40 मिनट चलि चुकल छै। वी सी खतम हैत कनी कालमे, ओकर बाद निकलब मार्केटके लेल। रेडी वेडी भऽ कऽ नाश्ता वास्ता कऽ कऽ निकलब आरामसँ। तऽ हिनकर सबके कहऽके मतलब ई छै कि जब 6 बजे वी सी स्टार्ट होता है वही टाइम पर मार्केट में दिखबाक चाही। तो मतलब 6 बजेमे एक्टिविटीमे दिखबाक चाही। तऽ 6 बजेमे एक्टिविटीमे कतऽसँ रहबै? तऽ बस निकलबै आब कनी कालमे। तऽ फाइनली शादीशुदा, सॉरी, तऽ फाइनली रेडी भऽ गेलहुँ हँ। देखियौ, हँसा रहल छथिन हमरा गृहमंत्री आ दुर्गो रानी हँसा रहल छथिन। रेडी भऽ गेलहुँ हँ, नाश्ता वगैरह कऽ लेलहुँ हँ। गृहमंत्री बनेने छलखिन हँ मस्त एकदम टेस्टी सा आलू गोभीके सब्जी, आलू गोभी मटर आओर आलूके भुजिया बनेने छलखिन, मस्त लहसुन वहसुन डालिके, बहुत टेस्टी लागल खाइमे। तऽ खेलहुँ हँ, नाश्ता वास्ता कऽ लेलहुँ हँ आओर लंचो पैक करबा लेलहुँ हँ गृहमंत्रीसँ। करबेलहुँ नहि, अपने कऽ देलखिन। आइ काल्हि आब जबरदस्तियो करै छथिन। आब ठीक छै, नहियो मोन रहत ने तऽ कहथिन लंच पैक करहे पड़तै, खाए पड़त। तऽ चलू ठीक छै, कोइ दिक्कत नहि छै। हाँ, लंच करबे करबै, नहि करबै तऽ फेरो नहीं खाऊंगा तो जीऊंगा कैसे वाला बात छै। आओर आब निकलब मार्केटके लेल। जाइत जाइत कनि दुर्गा बेटीसँ मिल लै छी, दुर्गा बेटीके कनि देख लै छी। अहूँ सब देख लिअ दुर्गा बेटीके, केहन छथिन दुर्गा बेटी, ठीक छथिन दुर्गा बेटी कि नहि, ठीक छथिन कि नहि ठीक छथिन। नहीं दिख रही है, हमको पता है। कहि रहल छथिन हमर गृहमंत्री, ये नहीं दिख रही है। भाई, कैमरा जखने घूमल छै हमरा तरफ तऽ कतऽ से दिखते? नहीं डालिएगा, बता देते हैं, नहीं तो हम वीडियो डिलीट मार देंगे। कहि छथिन ई सब चीज नहीं डालिएगा, बता देते हैं, नहीं तो हम वीडियो डिलीट मारि देब अहाँके। डिलीट भऽ दुर्गा बेटी अहाँके लागैया आ नहि हम डालबै, इएह सब चीज डालबै। अच्छा, नहीं डालब। कभी कुछ कांड करते रहिएगा, वीडियो बना देंगे। देखियौ दुर्गा बेटीके। दुर्गा बेटी, ए दुर्गा बेटी, की खा रहल छी? आ दुर्गा, की खा रहल छियै? हिनका लागैत होइ छै सब चीज खायवला छै। आइ काल्हि दाँत निकलि रहल छै से जते चीज मिलत सब चीज मुँहमे धऽ कऽ कुथि कुथि कऽ एकदम खाय खेनाइ। ए बाप रे, आ कते दिन तऽ कुथैत कुथैत निकलि जाइ छनि सुसु, गंगा जमुना सब कुछ निकलि जाइ छनि। दुर्गा बेटी, दुर्गा, व्यस्त छियै? अपन काजमे व्यस्त छियै? इम्हर नहि देखऽके छै? पप्पा जा रहल छथिन मार्केट। आ दुर्गा बेटी, बाप रे, कते बिजी भऽ गेलियै, एतेक बिजी। आ खा लियौ, आइ एको रत्ती छुटबाक नहि चाही। Alexa, play Twinkle Twinkle by Cocomelon. Twinkle Twinkle by Cocomelon from Spotify. हो। एलेक्सा, स्टॉप। ये वो दूसरा है, टेंशन। दुर्वा, सुनि तऽ रहल छियै ने की बाजि रहल छियै? कोइ दिक्कत नहि, कोइ परेशानी नहि? गृह मंत्री के लागि गेलनि डर कि एहन तऽ नहि कि काल्हि जे गिरलखिन तऽ आइ सुनऽमे दिक्कत आबि रहल छै। तऽ काल्हि ओना डॉक्टरके पास गेलहुँ तऽ हेयरिंग टेस्ट वगैरह केलक, इम्हर चुटकी बजाके, इधर इधर चुटकी बजाके, कोइ दिक्कत तऽ नहि छै। तऽ हुनकर सबके जब पैरामीटर जे होइ छै, 15टा पैरामीटर जे चेक करै छथिन ओसब, तऽ ओहिमे 15मे 15 आउट ऑफ 15 देलखिन कि भाइ 15 के 15 पैरामीटरपर अहाँके बेटी स्वस्थ अछि। तऽ I hope कि एहन कोइ तकलीफ नहि हेतै आ भगवान करे कि एहन कोइ तकलीफ नहि हो। हमर दुर्गा बेटी हमेशा स्वस्थ रहथिन, खुश रहथिन, दनदनाइत रहथिन एनाही। तऽ हमरो नीक लागत, हमहूँ सब दनदनाइत रहबै। चलू फेर निकलै छी मार्केट। तऽ पहुँच चुकल छी अनिल जी के काउंटर पर। अखन अनिल जी के काउंटर पर छी और घर से निकललहुँ तऽ सबसे पहले अनिल जी के ओतऽ आबि गेलहुँ, कियाकि ऑलरेडी लड़का सब काज कऽ रहल छै मार्केटमे, तऽ एक्टिविटी भोरसँ कंटिन्यू दबा कऽ भऽ रहल छै, नंबरो दबा कऽ भऽ रहल छै, कियाकि भोरे भोरे सब लड़का सबके मैसेज दऽ देलियै कि भाई डिस्ट्रीब्यूटर सबके डी डी छूटि रहल छै, ओ डी डी नहि छुटबाक चाही। तऽ लड़का सब ऑलरेडी काज कऽ रहल छै, तऽ नहि दिक्कत छै ओहिमे। दोसर चीज कि डिस्ट्रीब्यूटर सबके पॉइंट पर हरेक महीना कम से कम एको दू बेर विजिट करनाइ बहुत जरूरी रहै छै, जेकि अनिल जी के काउंटर पर ई महीनामे एको बेर नहि आयल छलहुँ, तऽ सोचलहुँ कि चलि जाउ। तेसर बात ई कि छतरी लगायल, छतरी लगा कऽ फोटो घिचनाइ रहै छै, तऽ एतऽ डिस्ट्रीब्यूटर पॉइंट पर हमेशा छतरी लागले रहै छै, तऽ एतऽ आबि कऽ फोटो घीच कऽ एक्टिविटीके डालि देलियै। आ एतऽ देखलहुँ हँ कि प्रदीप जी एगो कुत्ता खिलाबैमे बिजी छथिन। बौआ नहि भेलै ने, बियाह शादी नहि भेलै ने, बौआ नहि भेलै ने, तऽ अपन कुत्ते खेला रहल छथिन। प्रदीप जी कुत्ता खिलाबैमे बिजी छथिन, देखै छियै? कहै छथिन हाथ मिलो तऽ हाथो मिलाबै छै कुत्ता। दिखाबै छी, देखियौ प्रदीप जी एतऽ हाथ मिलाबै कुत्ता से बिजी छथिन। कतेक प्रेम से बिस्कुट खिया रहल छथिन आ बिस्कुट खा रहल छै। वाह, मानऽ पड़त प्रदीप जी, सच्चा दोस्त अहाँके मिल गेल। तऽ अनिल जी के काउंटर पे बैसल छलहुँ, बारिश भऽ रहल छलै, तऽ एते पे कनी काल बैस गेलहुँ। तऽ एगो बाबा एलखिन, मतलब जे बाबा सब जनरली मार्केटमे जाइ छथिन, दुकान पर गेलखिन, दुकान पर मांगि कऽ अपन आजीविका चलाबै छथिन। बाबा एलखिन तऽ हुनकेसँ किछु बात भऽ रहल छलै। तऽ बातमे ई भेलै कि बाबा इधर से तऽ आजीविका चला रहल छथिन, साथमे ओ एल एन टी कम्पनीमे काजो कऽ रहल छथिन। ई सुनिकऽ कनि हमरो आश्चर्य लागल। तऽ देखियौ बाबा की की कहलखिन, हम बाबेसँ पूछै छी, बाबोके दिखाबै छी। कोन चीज खा रहल छी बाबा? खैनी। अच्छा, खैनियो खाइ छी। मतलब अहाँ सब मतलब एक लगे देखू तऽ सारा मतलब सब किछु खेलहुँ पिलहुँ सब चीज? हाँ। मतलब ऐसे शाकाहारी के मांस मतलब कि नहीं, सब चीज खाता पीता है आदमी, मगर ये भोलेनाथ के जो है, जो 1 रुपया 2 रुपया जो भी हमको देता है, उसमें हम खुश रहता है। तऽ मीटो मांस सब खाइ छियै? मांस तांस खाइ छियै कि मांस तांस सब नहि हाँ। खाइ सब चीज खाता पीता है बाबा। छियै? सर्वाहारी छियै? हाँ। महादेवो ओना उसमें सर्वाहारिये छलखिन। जो अपने आप में झूठ बोलने के मेरा कोई अधिकार नहीं। नहि नहि नहि, महादेवो सर्वाहारिये छलखिन, नहि दिक्कत छलै। तऽ अहाँ मतलब इधर ई बाबा वाला ओ काज कऽ रहल छियै, इम्हर घुमितो छियै मार्केट मार्केट आ साथमे काजो कऽ रहल छियै? हाँ, काजो करै छी, अपना समाज सबमे काजो कऽ लेली, कहीं मेहनतो कऽ लेली आ अपना घुमियो लेली भगवानो मतलब के एल एन भक्ति टी मे कऽ जे अहाँ काज करै छियै, ओ कतऽ करै छियै काज? लेली। ई दिल्ली India gate. India gate. India gate, Baroda है। अच्छा, तऽ काज जे करै छियै तऽ ओतऽ कते मिलैया? वहाँ 10,000 मिलै है, पीएफ मिलै है। 10,000 रुपैआ मिलैया सैलरी? हाँ। पी एफ ओ सब पी कटैया? एफ कटै हवे। पी एफ सब निकाललियै कि नहि आइ तक एको अरे बेर? पीएफ नहि निकालले, पीएफ ओहिमे छोड़ने जाइ छी। अच्छा, पी एफ ओहिमे छोड़ने गेल? हाँ। मतलब अपन भविष्य के लेल मतलब रखने गेल? भविष्य के लिए। एल एन टी में डेली काज चलैया कि एल एन टी में महीना में कहियो नहीं। चले? डेली बराबर लेबरियल काम चले है एल एन टी में हमार। ओहिमे काज की भेलै? ओहिमे काज भेलै इन्ने उन्ने झाड़ू बहारू, कोई कुछ केलक। मैं लेबर तनी सबके हाँ, साथ लेबर रहलहुँ, सबके साथ लेबर सब रहली। वाला काज तनी अपनो झाड़ू बहारू लगा देली, दूसरे के सहारा मैं लेके लेबर सबके फिरता। साथ रहलहुँ, मतलब अपन लेबर वाला के भी काज हाँ। और ओकर बाद इधर डेली अहाँ कतेक दुकान विजिट कऽ लै छियै? बस इन्ने काल चल गा तऽ यहाँ 700 रुपैआ काल भेलै, तऽ खाना पीना चलै है आ ओहिमे महादेवके भक्ति धूप अगरबत्ती जलै है। तऽ मतलब डेली कतेक दुकान पर चलि जाइ छियै? डेली कतेक दुकान लगभग घुमि लै छियै? डेली यह हो जाए, कहियो 1000 हो जाए, कहियो 500 हो जाए। दुकान कतेक घुमै छियै? दोकान इतना घूमै छियै, जेना अपना यहाँ से हो गेलै 1000 1200 दोकान भऽ गेलै, कहीं कमे दोकान भऽ गेलै, कहीं चौके चौरा भऽ गेलै, पाँच साते दोकान भऽ गेलै, तो आधा कोई खुशी में देलक, कोई खुशी में नहीं देलक। डेली कम से कम 100 150 दुकान घुमै छियै कि नहि? हाँ, 100 150 घूम जाइ छियै। 100 150 दुकान डेली घुमि जाइ छियै? हाँ। तऽ सब समाज लोग सहायता केलक, कोई 150 देलक, बड़का हो छोटका, जो खुशी से देलक तो भी खुश, नहीं देलक तैयो खुश। मतलब अहाँके मतलब सबके देबहो पड़ैया? हाँ, देबो पड़ै है। सरकारो घर में पाइ जाइ छै कि? हाँ। बस बस मंठे तक रहै छै कि सरकारो घर में? सरकारो घर जाइ है। सरकारो घर पाइ गेल? मतलब मंठ के अलावा सरकारो के पाइ दै छियै? सरकार नहीं लै छथिन, लेकिन मंदिर तंदिर में लगा देली। तऽ मंदिर से दान दक्षिणा उधरो गेलै? हाँ, दान दक्षिणा सब में गेल। हाँ। मतलब अहाँके फेर अहाँ अपन आजीविका लेकिन चलि जाइए? हाँ। रहनाइ रहनाइ, खेनाइ पिनाइ, ई सब कतऽ होइए? रहनाइ खेनाइ शमशाने में हमरा रहै है। गांव घर से कोई मतलबे नहीं रहे है। अपना शहर बाजार घूमली, यही अपना जाके शमशान में जाके पड़ रही है। शादियो बियाह केने छियै कि नहि? शादी बियाह सब भेल अछि कि नहि? शादी ब्याह रहे कुछ दिन पहले, पत्नी भी हरण हो गया था। मतलब पत्नी हरण भऽ गेल छलै? हाँ, अपहरण हो गया। अच्छा, अपहरण भऽ गेल छलै? हाँ, अपहरण हो गया। आज तक लो सरकार उसका अभी तक नहीं गिरफ्तार किया, जिसमें मोरो थाना 29/11 था, जिसमें बैठा आइयो बारा बाबू था। वकील के बोला, आप भी कमाइए, हम भी कमाते हैं। तब से किडनैप किया, तब से हम बाबे बन गया। और कनिया के किडनैप जहिया से केलक, तहिया से अहाँ बाबा बनि गेल? है, मोरो थाना, बेनीबाद, गया घाट। मोरो थाना में केस कंप्लेन छै, रजिस्टर छै? है, और दबाव से बयान दिवा कर बैठा भागा। प्यारे खान के आदमी सब भागा था, दबाव से बयान दिवा कर भागा। सरकार आज तक वो कानून के नहीं पकड़ा। गरीबों को लूट रहा है, सच्चाई को कहाँ पकड़ रहा है? तऽ अहाँके ई बात सुनि कऽ हमरा सचमे बहुत दुखी भेलहुँ हम कि भाई वो रिकॉर्ड हम अहाँ के ला कर देखाब, अहाँ पढ़बै तब कहबै की है। तऽ अनिल जी के ओतऽसँ निकलि गेल छी और अब निकलि रहल छी रहिका मार्केट अंशु पे फोन पर। मौसम देखियौ कतेक नीक छै, आसमान दिख रहल है एकदम ब्लू ब्लू छै, बहुत नीक लागि रहल छै। तऽ फाइनली पहुँच चुकल छी घर। नीरज जी के पॉइंट पर पहुँचला के बाद बहुत सारा काज छलै, तऽ ओतऽ पर पहले काज केलहुँ। रिटेल विजिट छलै, रिटेल विजिट केलहुँ हँ। फेर नीरज जी के एकटा जमीन पसन्द छनि, तऽ ओ कहने छलखिन कि चलब सर, कनि देखऽ लेल जमीन केहन छै केहन नहि, कनि अपन फीडबैक देब तऽ ओहिके हिसाबसँ जमीन लेल जेतै। तऽ जीवो चौकपर हुनका जमीन पसन्द छलै, तऽ ओ जमीन देखऽ लेल आबि गेलहुँ। मतलब कंटिन्यू काजमे उलझल रहि गेलहुँ आओर काज एहन सबमे उलझल छलहुँ कि ओतऽ पर वीडियो बनेनाइ कनि हमरा एप्रोप्रिएट नहि बुझायल कि, तऽ ओतऽ सब पर वीडियो नहि बनेलहुँ हँ। डायरेक्ट घर पहुँचलहुँ हँ आओर घरो हम बहुत देर पहले पहुँच चुकल छी, बट समहाउ किछु एहन रीजन, किछु पर्सनल रीजन एहन रहै छै हमेशा लोकके जिन्दगीमे। ठीक छै, ई फेक स्माइल छै। तऽ कि जाहिके कारण मतलब कनि मैसअप भऽ जाइ छै। तऽ डे कनि मतलब बहुत नीकसँ स्टार्ट भेल छलऽ आर बहुत नीक बर्बाद जा रहल अछि। ठीक छै, तऽ अहाँ सबके गुड राति। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव।